बौआ सबके हमर खूब दुलार। आर I फेरसँ हम एकटा नव खिस्सा अनलहुँ हेँ। आर अहाँ सबके पिछला खिस्साके हमरा बहुत सुन्दर सुन्दर जवाब भेटल। बहुत रास बौआ एकदम सही जवाब पठेलखिन कि सियारके आवाजके कहै छै हुआ हुआ। तऽ चलू सुनै छी के सब बौआ अपना सबके पहिले पठेलखिन, ओकर बाद अपना सब नवका खिस्सा आइ सुनब। और आइ नवका खिस्सा बहुत बढ़िया छै, ध्यानसँ सुनब। तऽ पहिले चलू जवाब सुनि लै छी। हर खिस्सा बड़ नीक लागल। हमर नाम राजा कुमार झा छी। खिस्साके जवाब छियै सियार हूँ हूँ करै छलै, आ ओकरा इंग्लिशमे कहै छै हाउलिंग। हमर नाम मुस्कान झा छी। खिस्साके जवाब छै सियार हुआँ हुआँ करै छलै, जकरा इंग्लिशमे कहै छै हॉलिंग। गोर लागै छी सौम्या दीदी। हमर नाम दीपांशु झा, हम दिल्लीसँ बाजै छी। हमरा अहाँके सब खिस्सा बड्ड नीक लागैए और अहाँके सवालक जवाब अइ सियार हुआ हुआ बाजै अछि। हमर नाम आदित्य कुमार झा छी। हम क्लास फोरेमे पढ़ै छी। हम कैथिनिया झंझारपुरसँ छी। हमरा खिस्सा बहुत नीक लागल। खिस्साके जवाब छै सियार हूँ हूँ करै छलैए। एकरा इंग्लिशमे हाउलिंग कहल जाइ छै। हमर नाम सिद्धांत अइ। हमरा ई कहानी सबसे ज्यादा नीक लागल और ई क्वेश्चन के जवाब छै हुआ हुआ हुआ। खिस्सा के जवाब छै सियार के आवाज छै हौआ हौआ। सौम्या मौसी गुड मॉर्निंग। हमर नाम विनय कुमार, गुड़गांव से बजै छी। सियार जे आवाज निकालै छै ओकरा कहै छै हुआ हुआ। हम छी असीम, नोएडासँ। पहिले बला छलैए गधा और तकर बाद छलैए सियार और तकर बाद छलैए शेर। हमर नाम नव्या मिश्रा है। हमर घर मधुबनी अइ। हमरा सब खिस्सा बड़ नीक लागल छै। सियार वाव वाव करै छलै। हम पढ़ाई कर कर सुनै छलहुँ दिन राति। हमर नाम निधि मिश्रा अछि। हम मधुबनीमे रहै छी। खिस्साके आंसर छै सियार हुआँ हुआँ करै छलै। हम दिन राति कखनो खिस्सा सुनै छी। हमर सबटा खिस्सा बड़ नीक लागैए। अहाँ सबके बहुत बहुत दुलार। अहाँ सब बहुत सुन्दरसँ बहुत बढ़िआँसँ आवाज बतेलहुँ। तऽ अहाँ सबके आब अबैए कि सियारके आवाजके की कहै छै, हुआ हुआ आर हाउलिंग। चलू आब अपना सब नव खिस्सा शुरू करै छी। ई खिस्साके नाम छै हाथी आर खरगोश। आर हमर नाम की अछि? अहाँ सब तऽ हमर नामे नहि बतेलहुँ आइ। हमर नाम अछि सौम्या। तऽ चलू खिस्सा शुरू करै छी। एक बेर एकटा जंगलमे हाथीके झुण्ड रहै छलै। हाथीके झुण्डके की कहै छै? हर्ड। हाथी कथीमे रहै छै? अपन झुण्डमे चलै छै। हाथी कखनो असगरे नहि चलै छै। हाथी कखन चलै छै? झुण्डमे। आ ओकरा कहै छै हर्ड। तऽ एकटा हाथीके झुण्ड जंगलमे चलै छलै। ओसभ बहुत बड़का बड़का हाथी, तऽ पते अहाँके कते बड़का होइ छै, बहुत बड़का छलैए, बहुत स्ट्रॉन्ग रहै ओसभ, खूब बड़का बड़का आओर एकदम देखैयोमे खूब विशाल लगै छलैए, पैघ लगै छलैए। एक बेर की भेलै, पानि नहि भेलै जङ्गलमे, कतहु पानि नहि भेलै, बरखा बारिश नहि भेलै, रेन नहि भेलै। तऽ जतेक तालाब रहै, पोखरि रहै, नदी रहै, से सभटा सुखा गेलै। सभटा हाथी सबके बहुत चिन्ता भेलै कि आब ओसभ केना पानि पियत, कियाकि ओकरा सबके तऽ बहुत पानि चाहिए। बड़का हाथी छै ने, बड़का जानवर छै, तऽ ओकरा सबके तऽ बेसी पानि चाहिए। ओसभ तऽ अहाँ देखैत हेबै कि पानिसँ केना ओसभ सूँढ़मे भरि भरि कऽ एक दूसराके नहाबै छै, पियै छै, छिट अथी करै छै, खेल करै छै। आ ताहिमे बौआ हाथी जे होइ छै, बेबी एलिफेंट, ओकरो सबके चाही छलैए। आब ईसभ की करत? तऽ सभटा हाथी गेल राजा हाथी लगमे, तकरा लगमे गेल, किंग एलिफेंट लगमे। ओकरा कहलकै कि जे किछु तऽ उपाय करू, एना तऽ बच्चा सबके हमर पानि नहि भेट रहल अइ, हमरा सबके पानि नहि भेट रहल अइ। तऽ एलिफेंट किंगके याद एलै जे ओ हाथी रहै, राजा हाथी, ओकरा याद एलै कि एकटा बड़की टाके छै झील छै। झील मने बुझै छियै ने, झील होइ छै पोखरे जकाँ जाहिमे सँ पानि खसैत रहै छै। एकटा झील छै, ओ पहाड़ पर सँ ओकर पानि खसैत रहै छै ने, तऽ ओ झील बना दै छै। ओ जे पहाड़ पर सँ खसैत रहै छै आ नीचाँ जे पानि इकट्ठा होइत जाइ छै ओकरा की कहै छै? झील, लेक। तऽ ओ जे छै से ओहिमे बहुत एकदम फ्रेश पानि अबै छै, एकदम टटका पानि। तऽ ओ कहलकै अपन बाँकी हाथी सबके कि चिन्ता नहि करू, हम एक जगह एकटा लेक देखने छियै, एकटा झील देखने छियै, ओतऽ अपना सब चलि सकै छियै। हाथी कथीमे रहै छै? झुण्डमे, हर्ड, HERD, ओकरा की कहै छै? हर्ड। हाथीके झुण्ड शुरू केलक कि झील पहुँचल जाय। ओसभ झील तक पहुँचै लए अपन यात्रा शुरू केलक। चलैत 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 एक भोर ओसभ झील लगमे पहुँच गेलै। खूब रास पानि भेटलै, एते पानि भेटलै, बाप रे, एक दूसराके पर खूब पानिसँ खेल करऽ लागल, खूब मस्ती करऽ लागल ओसभ, खूब पानि पीलक। झीलके कातमे मे जे माटि रहै छै ओहिमे केहन रहै छै? ओहिमे कनि अथी रहै छै ने, गील माटि रहै छै, कनि थाल जकाँ, कनि कीचड़ जकाँ रहै छै ने ओ साइडमे। तऽ की होइ छै? बड्ड मुलायम होइ छै, भीजल भीजल होइ छै। ताहिमे खरगोश अपन घर बनेने रहै आ खरगोशके घरके की कहै छै? बरो। खरगोशके घरके की कहै छै? बरो। तऽ ओ सब जे हाथी सब जे खलाइ छलैया तऽ एकर सबके झुण्ड खरगोश सबके बड्ड दिक्कत होइ छलैया, कियाकि ओ की कहै छलैया, जतेक पानि, आर हाथी तऽ बड़का होइ छै, ओ सब ओकर घरेके ऊपरमे पएर दऽ दै छलैया, पूरा ओ पानिसँ सब जे खलाइ छलै, माटिमे सुतै छलैया हाथी सब, सबटा खरगोशके घर सब जे छै से टूटि रहल छलैया। आ तते बड़का बड़का हाथी रहै कि कएटा खरगोशके ओहिमे चोट लागि गेलै ओ, कियाकि ओसभ तऽ एनाहिए माटिके भीतर दबल रहै छलै। ओसभ हाथी सब देखै नहि छलैया, ओहीपर सुति रहै छलै, ओहीपर खलाइत रहै छलैया। से बहुत रात खरगोशके चोटो लागि गेलै, बहुत रास खरगोशके जे छै से घर जे छै से टूटि गेलै। आब सभटा खरगोश सब बहुत परेशान भऽ गेलै। आर हाथी एते बड़का जानवर रहै, ओ सब बाजियो नहि सकै छलै हाथीके। कहलकै हमसब तऽ एतनी टटा खरगोश छी, एते बड़का हाथी हमर सबके बात थोड़े सुनत। ओ सब आपसमे खूब चर्चा केलक। सभटा खरगोश अपन आयल, मीटिंग बैसायल कि आब की करब, ई सब जे हाथी सब एना करऽ लागत तऽ धीरे धीरे तऽ सबटा खरगोश एतऽसँ चलिए जायत, सबटा खरगोशके चोटे लागि जायत, सबटा खरगोश तऽ मरिए जायत। सबटा हाथी एतेक संख्यामे आयल अछि, एतेक रास छै, एतेक बड़का बड़का छै, केना एकरा सबसँ डील करब? अपना सबके सोचैके चाही अपना सबके। ताहिमे सँ एकटा छोटका खरगोश कहलकै कि अपना सब ने हाथीके चलू कनिक डरा दै छियै। तऽ कहलकै एतेटा हाथी थोड़े अपना सबसँ डरत। तऽ कहलकै नहि, एकटा आइडिया आयल हँ, चलू ने कनि छोट सनके डरा देबै तऽ हाथी सब अपने चलि जायत। दोसर खरगोश कहलकै चलू जाबत कोनो आइडिया नहि अबैया इएह आइडिया पर काज कऽ लै छी, किछु तऽ करब, नहि तऽ अपन सबके तऽ घरे सबटा चलि जाइत रहत। ओहिमे से एकटा कोनो पैघ खरगोश रहै जे बहुत बूढ़ रहै, ओकर सबके दादाजी टाइपके रहथिन, बाबा टाइपके, ओ ओल्ड खरगोश एकटा रहै। से कहलकै कि हँ, किएकि हाथी जे छै ने से बेसी सोचै नहि छै, तैँ अपना सब कनिक ओकरा डरा सकै छियै। कहलकै कि अहाँ जे ओकरा कहि देबै ने से भरोसा कऽ लेत हाथी अहाँके, ओ इहो नहि बुझत कि सही छै कि गलत छै। तऽ से आइडिया किछु अपना सब अपना सकै छी, सोचू की कयल जा सकै छै। सब किछु ई सब डिस्कस केलक तऽ एकटा आइडिया एलै। फेर की भेलै, साँझमे एकटा खरगोश ओहिमे सँ गेलै दूत बनि कऽ, मैसेंजर बनि कऽ हाथी लगमे। ओ कहलकै हाथीके, जे राजा हाथी रहै, हम अहाँ लए एकटा सन्देश लऽ कऽ एलहुँ हेँ। हम अहाँ लेल चन्द्रमा जे मून छै, आर ओ मून की छै, ओ लॉर्ड ऑफ the lake, यानि कि झीलके भगवान छथिन चन्द्रमा, हम हुनकर सन्देश अहाँ सब लए लऽ कऽ एलहुँ हेँ। ई झील जे छनि से चन्द्रमाके छनि, से चन्द्रमा आयल छलखिन हेँ। चन्दा मामा जे चन्द्रमा जे छथिन, चाँद, ओ आयल छलखिन हेँ। हमसभ हुनकर सबके दूत छियनि। हमरा सबके देखै लए आयल छलखिन हेँ कि हमसभ ठीक छी कि नहि ठीक छी। से चन्द्रमा हमरा सबसँ गप करैत रहै छथिन आर हमरा सबके ई कहलखिन कि अहाँ सब जाकऽ हाथीके कहि दियौ कि यदि ओ सब सुरक्षित रहऽ चाहै छै तऽ ई झील लगमे नहि आबै। हँ, ई झील लगमे हाथी सब नहि आबै, ओ सब तखने सुरक्षित रहतै। से कहलकै कि ई बात चन्द्रमा हमरा सबके काल्हि आबिकऽ कहने छलथि हेँ रातिमे कि सबटा हाथीके कहियौ एतऽसँ जाय लए, झीलके लगमे कखनो नहि अबै लए। किंग एलिफेंटके ओकर बातपर भरोसा भऽ गेलै आर ओ कहलकै, अच्छा चन्द्रमा अबै छथिन, हम चन्द्रमासँ भेँट करऽ चाहबनि। हाथी कहलकै खरगोशके कि अहाँ हमरा कनि चन्द्रमासँ भेँट करा दिअ, जे ई झीलके भगवान छथिन हुनकासँ भेँट करा दिअ एक बेर। खरगोश ओकरा लऽ गेलै झील लगमे कि कहलकै चलू। तऽ झीलमे जे पानि रहै बौआ यौ, ओहिमे की भेलै, राति भऽ गेल रहै, साँझमे गेल रहए खरगोश ओकरासँ गप करऽ। तऽ झीलमे जे पानि रहै ओहि पानिमे ऊपरसँ जे चन्दा मामा छलखिन हेँ, आकाशमे छलखिन ने चन्दा मामा आसमानमे ऊपर, तिनकर की पड़ै छलनि हेँ ओहि पानिमे, परछाइ, शैडो। तऽ हुनकर जे छलनि हेँ से ओ पानिमे हुनकर छाया पड़ै छलनि हेँ। तऽ ओ की देखेलकै, कहलकै हौए, खरगोश देखेलकै, कहियौ हौए देखियौन, हौए छथिन चन्द्रमा, ओहो झीलके के छथिन, भगवान छथिन। आ कहलकै देखियौ ओ झीलमे छथिन आर ओ देखियौ कतेक शान्त छथिन, ओ अखन ध्यान कऽ रहल छथिन, तैँ भगवानके अखन चन्द्रमाके डिस्टर्ब नहि करैके छै, ओ अखन ध्यान कऽ रहल छथिन। बौआ यौ, हाथी जे छलथि ने हुनकर बात पर हुनका भरोसा भऽ गेलनि। कहलखिन हँ भगवान जे छथिन ने से ध्यान कऽ रहल छथिन। हाथी की केलकै, अपन सूँढ़ उठा कऽ आ भगवानके धीरेसँ चन्द्रमाके गोड़ लगलकनि, जे ओ झीलमे जे ओकर छाया पड़ै छलनि हेँ चन्द्रमाके, तकरा ओ गोड़ लगलकनि। आ अपन झुण्ड सङ्गे, झुण्डके की कहै छै हाथीके झुण्डके, हर्ड, HERD herd, से ओ अपन झुण्ड सङ्गे ओ चलि गेल। ओ सब चलि गेल आर जते खरगोश रहै सबटा नाचऽ लागल, एकदम ना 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 एकदम डांस करऽ लागल कि चलू आब हमर सबके जान बचल आर आब हमसब शान्तिसँ रहब। तऽ देखलियै अपन बुद्धिसँ, अपन अथीसँ लगा, अपन बुद्धि दिमाग लगा कऽ हाथीसँ खरगोश जे रहै से एतनीटा जानवर रहै, लेकिन कतेक शान्तिसँ बिना लड़ाइ पीटके ओ सब की केलक, हाथीके ओतऽसँ ओते बड़का जानवरके आसानीसँ ओतऽसँ विदा कऽ देलकनि आर सब अपन खूब खुशसँ रहऽ लागल। केहन लागल ई खिस्सा? नीक लागल? नीक लागल तऽ बजाउ ताली। हाथी और खरगोश के खिस्सा। ई खिस्सा तऽ आइ हमरो बड नीक लागल। आर आब बारी छै एकटा सवाल के। तऽ सवाल ई छै, हाथी के झुंड के की कहै छै? हाथी के झुंड के की कहै छै? बहुत बढ़िया। अहाँ अपन सवाल के जवाब हमरा रिकॉर्ड कऽ कऽ हमरा अपन मम्मी पापा के कहबनि, हमरा मेल या मैसेंजर पर पठा देथिन। नीचा में ईमेल एड्रेस पर अहाँके नाम, अहाँ कतऽसँ बजै छी, आर जेहो गपशप अहाँके खिस्सा केहन लगैया, सवाल के जवाब, ई सब सबटा हमरा अपन नेना बुतरू @gmail.com पर पठा देथिन। ठीक अछि? अहाँ सब खूब बढ़िआँसँ रहू, खूब खाउ, खूब पियू, खूब बदमाशी करू, ग्रीन वेजिटेबल्स खूब खाउ, आर बाहर एकदम नहि जाउ अखन। हैंड वॉश करैत रहू, अपन हाथ खूब धोइत रहू यदि बाहरसँ अबै छी तऽ। अपन मास्क हमेशा साफ मास्क पहिरू, ठीक ने? तैँ अहाँ सब ई सब ध्यान हमेशा ध्यानमे रखने रहब कि बाहर नहि जेबाक छै, कखनो खुलामे कतहु नहि जायब अखन। अखन घरमे आरामसँ खिस्सा सुनू, ड्रॉइंग करू, पेंटिंग करू, खेलू आपसमे, लूडो खेलू, कैरम खेलू, जे सब मोन होइए खूब खिस्सा पढ़ू, किताब सब भेटत किताब सब पढ़ू, नहि तऽ खिस्सा सुनू और अपन होमवर्को कऽ लिअ। टीवी आ मोबाइल कनि कम देखब अखन, ठीक अइ? बेसी मोबाइल आ टीवी नहि देखै छै, नहि तऽ आँखिओ खराब भऽ जाइ छै। अहाँ सबके एतेक सुन्दर सुन्दर आँखिमे दर्द होअऽ लागत, तैँ बेसी मोबाइल आ टीवी सेहो नहि देखब, ठीक अछि? अहाँसब बहुत बुधियार छी। आब हम जाइ छी, अहाँसब अपन ध्यान राखब। बाय बाय, टेक केयर।